तऽ 10 लाख मिलतै, हम तऽ लाखपति भऽ जेबै। एहन एहन मूर्ख औरत जे है, घर के विनाश कर, घर के विनाश कर। दऽ दै छै भैंसीके खाय लए। गाइयो छै भूखले आ भैंसियो। क्या कर, फोन अइलै। हेलो, हेलो, अहाँ के बाजै छियै? आँय, 10 लाख? की कहलियै? फेरसँ कहू। 10 लाखके हमरा जे छै से लॉटरी मिलतै? ओ केना? की कहलियै? कनि ठीकसँ हमरा समझाउ ने। आ हेलो, घरमे, घरमे एगो हमर घरवला छै, हमर दुल्हा, आ एगो हमर ससुर छै। साउस नहि, साउस नहि छथिन। नहि, दियादनी आर नहि, कोइ नहि छथिन, हम अकेले छियै। बोलू ने, की कहलियै? 10 लाख? हँ यौ, हम किया नहि जे छै से 10 लाख लै लए चाहबै? केकरा नहि होइ छै जे अगर 10 लाख की हजारो रुपया मिलै छै तऽ के नहि खुशी होइ छै? आ 10 लाख! की कहलियै? नहि यौ, हमरा किया नहि नीक लगतै? आइ केकरो 1000 रुपैआ मिलै छै तऽ ओते खुश होइ छै, आ हमरा तऽ 10 लाख मिलतै, हम तऽ लाखपति भऽ जेबै। कहू ने, की सब जे छै से करऽ पड़तै तऽ मिल जेतै पैसा? केना केना मिलतै? आँय, हँ, बताउ ने। आँय, हँ, एतऽ कोइ नहि छै, हम असगरे छियै। हँ, अपना अङ्गनेमे छियै। नहि, अगलो बगलमे कोइ नहि सुनै छै। बताउ ने, की कहलियै? आधार कार्ड? हँ हँ हँ, बैंकके अकाउंट? हँ, आधार कार्डसँ जुड़ल छै बैंकके अकाउंटके। हँ, तऽ आधार कार्ड देम आओर बैंकके पासबुकके फोटो कॉपी। अच्छा, आओर कथी? फोटो आर दिअ पड़तै? आँय, फोटो नहि? की कहलियै? तऽ ई आधार कार्ड अहाँके देब आओर बैंकके पासबुक। की कहलियै? आधार कार्ड जुड़ल छै। हँ, हमर घरवला बड्ड नीक छथिन, बड्ड बुद्धिमान छथिन। हँ, हमर ससुरो कहिया ने हमर आधार कार्ड बैंकके पासबुकसँ टच कऽ देलखिन, जुड़ल छै हमरा ओहिमे। हँ, तऽ ई बताउ ने, फोटो आर दिअ पड़तै? अच्छा, फोटो नहि। हेलो, बस वही दूगो चीज। अच्छा, ई पहिले बताउ ने, कतऽ हम लऽ कऽ आउ? आँय, की कहलियै? अच्छा, लऽ कऽ नहि आबऽ पड़तै? तऽ की करऽ पड़तै? अच्छा, जे नम्बरसँ अहाँ फोन केलियै हन, एहिपर जे छै से भेज देतै। एहिपर भेज देम तऽ हमरा जे छै से 10 लाख अहाँ दऽ देबै? अच्छा, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, राखू, राखू। जाइ छियै, आब सभटा बाबूजीके बताबै छियै आ जल्दी जे छै से फोटो कॉपी कऽ कऽ मैसेज कऽ कऽ जल्दी एहि नम्बरपर भेजवा दै छियै। बाबूजी! की बात छियै कनिया? बड़ा धड़फड़ा लेलो हन। कहलियनि कि बाबूजी, जे अपना घर में एगो बहुत बड़ा लॉटरी लागे वाला छै। कथी के लॉटरी लागल छै? घर एने सुलट के ओने जेतै की? नहि बाबूजी, ओ बात नहि छै। हमरा जे छै से एखन फोन आयल रहै एगो, तऽ कहलकै हन कि जे आधार कार्डके फोटो आओर बैंक के पासबुक के फोटो जे नंबर पर कॉल एलै हन ने, एहि नंबर पर कहलकै कि जे भेज दै लए, तऽ 10 लाख रुपैआ जे छै से हमरा मिलतै। ओहि सब चक्कर में नहि पड़ू, बुझलियै? ओ सब टिटिनबाज रहै छै। बाबूजी! जमाना कहाँ से कहाँ गेलै, अहाँ वएह फेरा में पड़ल छी। बाबूजी, हिनका जे छै 10 लाख रुपैआ हमरा मिलतै तऽ ई खुशी हिनका देखल नहि जाइ छनि, हिनका देह जरै छनि जे एना मना करै छथिन। मना तऽ करबे करब। ओ सब चक्कर में नहि रहू, बुझलियै ने? बाबूजी, ई तऽ और खुशी होबाक चाही ने। जाय झोपड़ी के घर छनि, 10 लाख रुपया मिलतै तऽ आइ महल भऽ जेतै। और खुशी होबाक चाही जे हँ, लाउ कनिया कतऽ कहलकनि, कोन नंबर छै, हम जल्दी एलियै, ओहिपर जे मैसेज कऽ दियै। आ ई केना बाजि रहल छथिन? आ नहि मानबै तऽ हम तऽ फोटो कॉपी कए कऽ आनिए देब। लेकिन बादमे पछतायब अहाँ अपने। नहि बाबूजी। बुझलियै? पछताए के नहि छै बाबूजी। हिनका जे छै सर खुशी होबाक चाही आ ई केना कहि रहल छथिन। अच्छा ठीक छै, तऽ नंबर सब हमरा मालूम छै, बुझलियै? हाँ। कोन नंबर छियै से हमरा बता दिअ, हम भेज दै छियै आ बादमे अहाँ पछतेबै। हाँ, देखियौ। नहि पछतेबै बाबूजी, कोनो पाइ अच्छा। मांगि रहल छै फ्रीए ठीक के छै। जे छै से खाली आधार कार्ड के नंबर मैसेज कऽ देथिन आ पासबुक के हमर अकाउंट नंबर, आ देखथिन हम जे छै से लाखपति भऽ जेबै। ठीक छै, ओ तऽ पता लागत अहाँके लाखपति हेबै कि खाकपति हेबै। हैया बाबूजी, इएह नंबर छियनि, एहि इएह नंबर नंबर पर जे छै ने पासबुक के अकाउंट नंबर और हमर आधार कार्ड के नंबर भेज देथिन। अच्छा ठीक छै, हम भेज दै छी। बाप रे, आब तऽ जे छै से हमे लाखपति भऽ जेबै। अभी जतेक छै काई झोपड़ी उपड़ी लिअ। के सबके तोड़ि दे। ई तऽ आधार कार्ड भेज देलहुँ ओहिपर। हाँ। बुझलियै? और हम भेज दै छी। आ उएह पर अकाउंट नंबर अहाँके याद हैत, ओहिपर भेज दियौ। हाँ, भेज दै छी। अहाँ गेली गे? की कहै छियै, की भेल? हाँ गे। हाँ। कहलो कि हमरा पर मैसेज एलै हन, 50,000 रुपया तू निकालली हन? यौ, हम कैला जे छै से निकालम? हमरा तऽ अपने जे छै से 10 लाख रुपैआ आबि रहल छै, हम तऽ लाखपति भऽ जेबै यौ। 10 लाख रुपया आ रहल? हाँ। के तोर बाबू भेजा रहल कि तोर दादा? अहाँ तऽ जे छै से जेना बाबूजी नहि समझलखिन तऽ कते समझाबे पड़लै, तेनाही अहूँके मोटा दिमाग यऽ। यौ, हमरा एगो नम्बरसँ कॉल आयल रहै, बुझलियै? अच्छा। तऽ ओ कहलकै कि जे घरमे कोइ यऽ? तऽ हम कहलियै, नहि, हमर दुल्हा छै, हमर ससुर छै, कोइ नहि छै। तऽ कहलकै कि जे अहाँके बैंकमे से आधार कार्डसँ जुड़ल यऽ? तऽ कहलियै, हँ, जुड़ल छै। तऽ कहलकै कि जे ठीक छै, अहाँ आधार कार्डके नम्बर मैसेज करू आ पासबुक अकाउंट नंबर, आ देखियौ हम 10 लाख रुपैआ तुरंत अहाँके भेज दै छी। तऽ हमरा बैंकमे 10 लाख रुपैआ एलै। सुनू ने, हमर दस पासबुक लाख रुपया कहिया भेजतौ? आँय? आँय? आबि गेल हेतै। आबि गेल तो 50,000 रुपया बैंक में से कटियो गेलै खाता में से। तू निकालली हन कि नहीं निकाली, से पहले बाज ना। नहि। तू नंबर पर फोन लगा के। अच्छा ठीक छै, अहाँके नहि विश्वास हो, देखियौ, अखनी हम फोन लगाबै छी। एह, स्विच ऑफ जा रहल छै, कहै छै स्विच ऑफ, ई नंबर उपलब्ध नहीं है। उपलब्ध नहीं है तो अब तू सोच लही, अब तू सोच लही। 10 लाख रुपया के चक्कर में तू 50,000 रुपया तू हमर बुरा देलही। आँय, तोरे एहन एहन मूर्ख औरत जे है घर के बिना, घर के बिना। आब नहीं यौ। कते मेहनत से कमा के कठिन से हम 50,000 रुपया अकाउंट पर रखने छली हैं जे घर बने, अब झोपड़ी के घर निक नहीं निकलोगे है, आ तकरा तू 10 लाख के चक्कर में तू बुरा देला। तोरा पता कि अभी फ्रॉड गिरी सब चल रहल है, मोबाइल पर गलत गलत ऐप सब, गलत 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 फोन सब आवे है, ठक ठक हर 420 आदमी के। हम नहीं जानलिए, बहुते बड़ा गलती केलहुँ जे अहाँ से नहीं पुछलहुँ आ हम मैसेज कऽ देलियै। तोरे एहन एहन मूर्ख चौक चौकट जे आदमी सब रहै है हल्ला जे करै मर्दावा जाइ के छी बिना रे। पूछले सब कुछ कऽ दे। अरे, कथी लए हल्ला करे जाइ छी तू आर? अरे, हल्ला की करब? 50,000 रुपया बैंक में रखने रहिए खाता पर, बुझला है? हाँ। आ के ने केकरा फोन करके 10 लाख रुपया लॉटरी लगेगा, लग गया है, आ ई आधार कार्ड भेज देलकै नंबर, पासबुक के फोटो कॉपी भेज देलकै। हमरा कहलको, हम मना करियो जे हे कनिया, ओ सब जे छै से टिटिनबाज के काम छियै। नहि मानलो, उल्टे हमरे डांटो डबारा लागलो, बुझली? बता हैं? हमरा कहलको तोरा उन्नति ससुर हमरा कहलकै तऽ देखल नहि ससुर के जाय। बात नहीं, ससुर के बात आब नहीं यौ, आब नहीं यौ, आ! घर के बर्बाद कर छोड़ दही, छोड़ से दही। ससुर से बिन पूछल चले गे हैं? यो बहुत बड़ा गलती केलिए, हम तू नहीं मना समझलिए। करियो, नहीं मानलो। गलती तू केलही। जे ओ टटीबा मुड़ी मचरा दोसर रह जाए। कहाँ हमरा कत्ता कहलकै के आदमी है? देला। जब लॉटरी हम लग नहीं गेलै तऽ जानलिए। 10 लाख रुपया अपने ने लऽ लेतै कि तोरा देतौ? अभी तऽ देखै छी पाई के अपने किल्लत चलि रहल है, भूखमरी भऽ रहल है। यो मीठा मीठा बात कहै छलै, हम नहीं कहियो बुझलिए ते हम फंस गेलिए। फँसि गेल, फँसि गेलही, फँसि गेलही तू। आ तू, बाप रे बाप, लोग के औरत कहाँ से कहाँ चलि गेल आ ई मूर्ख चौपाट, मूर्ख चौपाट के मूर्खे चौपाट रहि गेल। देख लेलिए दर्शक बंधु, अहों सबके अहिना अगर नया नंबर से कोनो नंबर से फोन आयत आ बैंक खाता, आधार नंबर सब मांगे आ मोबाइल नंबर सब, तऽ एहन काम हरगिज नहि करब। पैसा के लोभ देत, अहें के पैसा खाता में से काटि देत। तऽ ई सब काज से अहाँ सब सावधान रहू और सतर्क रहू।